दक्षिण भारतीय जे छथिन से अपन संस्कृति, अपन परम्पराके बहुत एखन तक संजो कऽ रखने छथिन। ओ हमरो सबके ओहिना करऽके चाही। हिनका सबसँ हम बहुत प्रभावित छी आ बहुत प्रेरणा लेलहुँ हेँ बहुत। हम शिक्षिका छी फ्रेंचके, तऽ एतऽ पिछला 6 सालसँ इंटरनेशनल स्कूलमे पढ़ा रहल छी। मैथिली शुद्ध बजनाइके कोशिश अहीँसँ हम सिखलहुँ हँ। एते प्रिय मैथिली अहाँ बजै छी जे अहाँसँ हम ट्यूशन लेबऽ चाहै छी मैथिलीमे। जखन हम 10 साल पहिले एलहुँ तऽ मैथिली की हिन्दी सुननाइ मुश्किल छलै, आओर एतऽके लोकके मतलब एतेक अपने अपन भाषाके प्रति, एतेक अपन कल्चरके प्रति ओसब एतेक कट्टरता हँ छथिन कि हम बता नहि सकी। ओ हमरा सबके सिखबाक चाही। एहि बीचमे कनि दिन पहिले चित्रगुप्त पूजा भेल रहए, तऽ हम पता नहि हम अपन पतिदेवके कहलियनि, हमको मन है हम करें कुछ। तऽ हम 21 नवम्बरके ई हिन्दीमे कहलियनि कि मैथिलीमे? नहि, मैथिलीएमे। आओर नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन बेंगलुरुसँ। और हमरा सभक एकटा बहुचर्चित कार्यक्रम जकर शुभारंभ हमरा सब जे छै से दिल्लीके संसद भवनके सामनेसँ केने छलहुँ हेँ, अर्थात मैथिलानी संग संवाद, जकरा बाद एहि कार्यक्रमके लऽ कऽ हमरा सब अहमदाबाद, अहमदाबादसँ गोवा और गोवाके बाद जे छै से आइ हमरा सब बेंगलुरुमे एलहुँ हेँ। बेंगलुरु अर्थात दक्षिण भारतके एकटा I T hub, एकटा राज्य कर्नाटक और कर्नाटकके बेंगलुरु, ओहिमे दक्षिण भारतमे खास कऽ जाहि जगहपर एखन हिन्दी जे छै से नीकसँ पएर नहि पसारि सकलकै, हालाँकि बेंगलुरु I T professionals या I T hub हेबाके बाद एहिठाम ततेक रास लोक अयला हे जे एहोठुनका लोकके आब मजबूरी छनि जे ओसभ हिन्दीमे बातचीत शुरू केला हे। मुदा मातृभाषाके लऽ कऽ जे एहिठुनका लोकके जे चाह छै या जे कट्टरता छै, जे समर्पणता छै, ओकरा हम कतहु ने कतहु सार्थक बुझै छियै। ई चीज अपना मैथिल्समे सेहो हेबाक चाही, अपना एहिठुनका लोकसभमे सेहो हेबाक चाही। आओर ओहि परिस्थितिमे जखन अपना घरसँ बेटी पुतोहु या फेर बड़ बुजुर्ग केओ गोटे अगर मिथिलासँ पलायन कऽ कऽ अगर बेंगलुरु रहबाक लेल अबै छथि तऽ हुनका मिथिला मैथिली या मिथिलाक पाबनि तिहार जे छै से कतेक स्मरणमे अबै छनि, केना ओ मिथिलाके देखै छथिन, तऽ शुद्धके जे छै से आइ जे हमरा सब बात करब से ओहने किछु कल्चर्ड बेस, अर्थात अपन परम्परा, अपन गाँव घर इत्यादि इत्यादि पर हमरा सब बात करब। कारण जाहि जगहपर हिन्दी एखन तक अपन पएर नहि पसारि सकलैए ओहिमे अगर 10टा मैथिलानी, 15टा मैथिलानी अगर हमरा सङ्गे होथि तऽ हमरा लगैए जे ई एकटा बहुत नमहर पैनल छै। आओर शुभारम्भ हम अहीँसँ करब, चिन्ता करबाक नहि कोनो बात छै। कतेक दिनसँ छियै अपने बेंगलुरुमे? 12-13 सालसँ लगभग जी। जेना कहलहुँ जे एहिठुनका लोकसभ अपन संस्कृतिके लऽ कऽ बहुत बेसी जागृत छथि, जेना हम अपने मातृभाषामे बात करब, अपन परिधानके नहि छोड़ब, ओहन परिस्थितिमे जे छै से जहिया अहाँ आयल रहियै तहिया कतेक याद अबै छलै अपन गाँवके? बहुत याद अबैए। ओहि हिनका सबसँ हम बहुत प्रभावित छी आ बहुत प्रेरणा लेलहुँ हेँ। बहुत लेबाक चाही हमरा सबके हिनका सबसँ। दक्षिण भारतीय जे छथिन से अपन संस्कृति, अपन परम्पराके बहुत एखन तक संजो कऽ रखने छथिन। ओ हमरो सबके ओहिना करऽके चाही जी। गाँवसँ जे आयल रहियै तऽ ताहिमे एहिठाम अयलाके बाद सबसँ बेसी कोन चीज, मतलब एकटा जेना होइ छै जे छटपटाहट जेना, ओहिमे सबसँ बेसी की याद अबै छलैए? सबसँ बेसी अपन भाषा याद अबै छलए, मैथिली। आ ओ जतऽ भेटै छलए तऽ बड्ड नीक लगै छलए। एखनो मैथिली लए किछु काज कऽ रहल छी। घरमे एकटा छोट सनके बाबूजीके पुस्तकालय हमसब खोलने छी दरभंगामे आ बेंगलोरोमे ब्रांच अछि एकटा, तऽ ओ दुनू ठाम चलि रहल अइ हमर। पुस्तकालयमे केहन तरहक किताबक जे छै संकलन छै से जानऽ चाहब। सब तरहके कविता, कहानी, कथा, उपन्यास आर अहाँके जे सन्दर्भ ग्रन्थ सब छै, अहाँके आध्यात्मिक ग्रन्थ सबटा छै। 1000के लगभग एखन भऽ गेल छै आर 500 से पुस्तक भीम बाबूजी छथिन, डॉक्टर भीमनाथ झा, से उपहारमे देलनि हेँ हमरा सबके। वाह, मतलब कतेक सुन्दर चीज कहि सकै छी जे अहाँ डराइ छलहुँ हेँ, मुदा हमरा लगैए जे अहाँ पहिले गेंदपर छक्का मारलहुँ। जे पुस्तकालय ई संचालन जे छै से महिले लोकनि कऽ रहल छथि या? नहि नहि, सब गोटे कऽ रहल छी हम दुनू पति पत्नी। राजेश कुमार सिंह ठाकुर हमर पतिके नाम छनि, हमर नाम भेल लक्ष्मी सिंह ठाकुर, आओर हमर बेटा छथि गौरव कुमार आ छाया कुमार, ओ एतऽ संचालित कऽ रहल छथि बेंगलोरमे आओर दरभंगामे हमसब कऽ रहल छी। तऽ एकटा चीज आओर जानऽ चाहब जे ई पुस्तकालय छै कि ओहिमे कोनो सदस्यता शुल्क देबऽ पड़ै छै या फ्री छै? सदस्यता शुल्क छै 200 रुपैआ आओर अहाँके सिक्योरिटी मनी कहै छै मने कि किताबके सुरक्षाके लेल, तऽ ओ 500 रुपैआ छै। आ ओहिमे विद्यार्थी लेल छै जे 100 रुपैआ, हुनका 50% हुनका देने छियनि, आ डिफेंसवला लेल सेहो हमसभ देने छियनि जी। ई किताब लओ कऽ घर पर जा सकै छथिन या फेर लाइब्रेरीमे पढ़ि सकै छथिन? नहि, घर पर लऽ कऽ जा सकै छी 15 दिनके लेल, आर किछु बेसियो राखि सकै छी। विद्यार्थी सबके बेसी देलियनि हँ सुविधा, आर हुनका सबके कोर्सके किताब उपलब्ध करा रहल छियनि। अगर नहि छै हमरा लाइब्रेरीमे तऽ हम हुनका मने कतहुसँ प्रकाशनसँ चाहे नहि तऽ प्रकाशित करबा कऽ सेहो देबनि, एतेक व्यवस्था कऽ रहल छी। आ गाँवमे सेहो हमसब छोट छोट बच्चाके मैथिलीके निबन्ध प्रतियोगिता से केलहुँ हँ, पोरका साल कऽ चुकलहुँ हँ। हमर जे गाम अछि दुलारपुर अछि, तऽ बाबू साहेब चौधरीके गाम छनि, ओ हमर सासुर जे भेल, तऽ बहुत मैथिली लए काज, ओ तऽ मैथिलीके दधीची छलखिन हेँ, तऽ हमहूँ सब हुनकासँ प्रेरणा लऽ कऽ कनि किछु करऽ चाहि रहल छी, ई सब काज केलहुँ। बाबू साहेब चौधरीके स्मरण करैत जे छै से हुनका विषयमे एकटा बात हम बेर बेर कहै छियै जे जँ आन्दोलनी छी तऽ बाबू साहेब चौधरी सन होइ। बेर बेर ई सन्दर्भ दै छियै, अहूँ सबके सामने कहि रहल छी जे तारा सुन्दरी पार्क कलकत्तामे एकटा मैथिलीके बहुत बड़का सभा भऽ रहल छलै। ओहि सभामे बाबू साहेब चौधरी मंचपर छलखिन हेँ। पहिले टेलीफोन नहि छलै, तारके जमाना छलै। केओ गोटा अयलै, बाबू साहेब चौधरीके हाथमे एकटा चिट्ठी पकड़ा देलकनि, एतेक टाके पुर्जी रहै। बाबू साहेब चौधरी पढ़िकऽ ओकरा फाड़िकऽ फेक देलखिन। ओ बातचीत खतम भेलै। बातचीत खतम भेलाके बाद हुनकासँ लोक पुछलखिन जे आखिर ओहिमे की छलैए, तऽ बड़ा सहज होइत कहलखिन जे ओहिमे लिखल छलै जे अहाँके एकटा बेटी छलै, ओकर निधन भऽ गेलै। तऽ जानि सकै छियै जे ओ आदमी कतेक बड़का दधीची हेतै मैथिलीके, जे भाषण दै कालमे ओहि आदमीके ई पता चलै छै, तार अबै छै जे अहाँके एकटा बेटी छलै आओर ओकर निधन भऽ गेलै। आदमी ओ पर्चाके फाड़ि कऽ फेक दै छै आओर फेर भाषण दैमे तल्लीन भऽ जाइ छै। तऽ ओ छथि बाबू साहेब चौधरी। ताहि दुआरे अगर मैथिली आन्दोलनी अगर अपना आपके केओ गोटा कहाबै छी तऽ कमसँ कम कनेक बाबू साहेब चौधरीके अहाँ सबके जनबाक चाही, पढ़बाक चाही, एक बेर दुलारपुर सेहो जेबाक चाही। अपनेक परिचय जानऽ चाहब। नमस्कार, हँ, हमर नाम मधुलिका योगी झा भेल। हम एतऽ बेंगलोरमे 12 सालसँ छी। हमर गाम भेल लौफा। पिताजीके नाम भेल योगन पाठक वियोगी, ओ वैज्ञानिक छलाह हँ बार्कमे। आ हमर पालन पोषण कलकत्तेमे भेल। एतऽ पतिदेवके सङ्गे बेंगलोर एलहुँ हँ, जेकि सॉफ्टवेयर इंजीनियर छथि। हम शिक्षिका छी फ्रेंचके, तऽ एतऽ पिछला 6 सालसँ इंटरनेशनल स्कूलमे पढ़ा रहल छी। मैथिलीके शिक्षिका नहि छी, कियाकि मैथिली नहि पढ़। हँ, बहुत बहुत सुन्दर। एहिमे हमरा एकटा अहाँके जवाबेमे से एकटा सवाल भेट गेल कि कहल जाइ छै जे मैथिली आओर फ्रेंच दुनिआके दूटा सुमधुर भाषा, अगर नम्बर 1 आओर नम्बर 2 अगर ताकल जाय तऽ मे बी इधर मैथिली आओर फ्रेंच या फ्रेंच आओर मैथिली। तऽ आब अहाँ जे छै से मैथिलानी सेहो छी आओर फ्रेंच से पढ़ाबै छी, तऽ आब अहाँ कहू जे अहाँके की लगैए जे दुनूके की बाइफर्केट कयल जाय, एके सङ्गे राखल जाय, या दुनू एके जॉनरके छै? एके जॉनके कहि सकै छियै, कियाकि स्त्रीलिंग, पुल्लिंग, बहुवचन, एक वचन, जेना हमसब कहै छियै तू आर हम सब जेना छै मैथिलीमे, तहिना फ्रेंचोमे छै। तऽ बहुवचन, एक वचन, बहुवचन, स्त्रीलिंग, पुल्लिंग, तू तू, मैं मैं, आप आप, सब चीज छै फ्रेंचमे। तऽ पुरातन काल अगर हमसब देखियै तऽ हमरा ई नहि बुझल यऽ जे मैथिलीके उत्पादन आ फ्रेंचके उत्पादन कहियो सङ्गेमे भेल हेतै, कियाकि दुनू बहुत पुरान लैंग्वेज छै मानल जाइ छै। हमसब तऽ घरमे मैथिलिए बजलहुँ, बच्चेसँ सबटा एक्सपीरियंस भेल। फूल लोढ़ैसँ, जाँत आर कुटिया करैसँ सब चीजके एक्सपीरियंस भेल। मैया सने गोबरो थापने छी, तऽ सेहो सब हमरा कोनो गन्ध नहि लगैए। एतऽ जहन एलहुँ तऽ मैथिल लोक सबसँ भेँट नहि भेल छलए शुरूमे। तऽ जहन ई मिथिला ग्रुपसँ जुड़लहुँ तऽ अत्यन्त प्रसन्नता भेल जे मैथिली लोकसँ, मैथिली कल्चरसँ, गीतसँ, नादसँ, सबसँ जुड़लहुँ हँ। आ हमर पिताजी चूँकि वैज्ञानिक छथि, रिटायर भेलाके बाद हमर गाम लौफा भेल। लौफा मधेपुर। तऽ ओतऽ एकटा अपने खर्चासँ बच्चा सब लऽ लैब चलबै छथिन, प्रैक्टिकल लैब। तऽ हुनका एक्सपीरियंस भेलनि जे गाम घरमे school college even B S C विद्यार्थी सबके लैबके, प्रैक्टिकल लैबके एक्सपीरियंस नहि छलै हँ। तऽ अपने घरके छतपर ओ लैब चलबै छथिन। इसकुल कॉलेजमे जाकऽ कहै छथिन जे अगर गर्मी छुट्टी छौ तऽ हमरा गाम आ, हम तोरा सबके सिखेबौ आओर पढ़ेबौ केना लैब चलायल जाइ छै। Because हुनका भेलनि जे एकटा बॉइलिंग वाटरके जेना मेजर कयल जाइ छै, सेहो बच्चा सबके नहि अबै छै। तऽ हमर पिताजी लेखनमे सेहो छथि, विज्ञानपर मैथिलीमे लिखै छथिन सबटा, आओर कलकत्तामे कर्णामित मैगजीनमे हुनकर छपै छनि जोगन पाठकके लेख साइंसेपर। तऽ घरोमे साइंसे रहलै, मैथिलिए रहलै, बट रिटायरमेन्टके बाद ओ मैथिली शुरू केलथि हँ। तऽ किताब सब तऽ हुनके हम पढ़ैत रहल छी, आर एखने गौरव जीके लाइब्रेरी भेटलै हँ। तऽ जखन हमरा समय भेटत तऽ हिनको लाइब्रेरीमे जाकऽ, हमरा पप्पा कहैत रहै छथि, जाउ जाउ जाउ, पढ़ू गऽ। तऽ समयके अभावसँ कतऽ फ्रेंचके दियै, कतऽ मैथिलीके दियै, से कनि अछि एखन। तऽ एखन मिथिलावासी सङ्गमे हम छी आर कल्चर पीबैके कोशिशमे छी एखन। अहाँ फ्रेंच सीखू, जर्मन सीखू, स्पेनिश सीखू, रशियन सीखू, चाइनीज सीखू, दुनिया भरिके तमाम भाषा सीखू, लेकिन मैथिली नहि बिसरि जाउ। नहि नहि नहि। एकरा विषयमे की कहब? नहि नहि, ई तऽ हमरा मतलब घरमे शिक्षा भेटल मैथिलीके। कतहु जाउ, मैथिली भाषा एतेक मीठ छै जे मैथिलीमे एकटा भाषा अपने की करैत छी कहि दियौ आर महो महो भए जाइ छै। इएह दुनूके कनि फ्रेंचमे जँ कहल जाय तऽ केना कहबै से कनि? कथीके कहलियै? महो महो भऽ गेलै, अगर एहन कोनो वर्ड अगर अहाँके स्मरणमे आबैए। ओ बाजक लैंग्वेज एखन हम नहि सिखलहुँ हँ। ई तऽ स्लैंग भेलै ने, मैथिलियोके ई महो महो स्लैंग भेलै। तऽ ई जाबे हम फरिछा कऽ बाजब नहि मैथिलीमे, ओते मैथिली हम फ्रेंच एखन तक नहि बजलहुँ हँ। तऽ किएकि इसकुलोमे फ्रिंग्लिश पढ़बऽ पड़ैए, लेकिन मैथिली शुद्ध बजनाइके कोशिश अहीँसँ हम सिखलहुँ हँ। एते प्रिय मैथिली अहाँ बजै छी जे अहाँसँ हम ट्यूशन लेबऽ चाहै छी मैथिलीमे। जरूर, हम मैथिली, अहाँ फ्रेंच सिखायब। ई जे छै से आदान प्रदान जे छै से होइत रहतै। बहुत बढ़िआँ। तऽ फेर अपनेसँ हम अहाँके परिचय जानऽ चाहब जे अहाँके परिचय की आ की की करै छी एहिठाम? जी, हमर नाम पुष्पा झा अछि आओर कहैके लेल हम हाउस वाइफ छी, बट अपन हसबैंडके सङ्ग सेहो हुनकर जे बिजनेस छनि ताहिमे सेहो हाथ बँटबै छियनि जहाँ तक भऽ पबैए। मतलब गृहिणीके सङ्गे स्टार्टअप सेहो छी। तऽ स्टार्टअप जे छै, ओना हमरा लगैए जे एहन कोनो काज नहि छै जे महिला नहि कऽ सकै छथि, चाहे ओ भावना कण्ठ, अगर कोनो बेटा जे छै से अगर डॉक्टर मानस बिहारी वर्मा अगर तेजस बनाबै छथिन तऽ उएह हुनका बेटी जे छै से ओहि तेजसके उड़ाबैमे दक्षता हुनका हासिल भेटै छनि। कोनो भावना कण्ठ, कोनो अद्विका झाके, तऽ सब किछु कऽ सकैए बेटी। आओर महिलाके स्टार्टअप दिस आनल जाय, कारण महिला जे छै, हमरा लगैए जे विश्वक कोनो महिला जे छै से स्वरोजगारमे अगर जहियासँ हेती या रहल हेती, ताहिमे हमरा जनतव्य जे छै से मैथिलानी ककरोसँ आगाँ, चाहे ओ टोकरी कटनाइ होइ, चरखा कटनाइ होइ, या फेर सुजनी बुननाइ होइ, सुजनीपर काज केनाइ होइ, सिक्की मौनी केनाइ होइ। तऽ ई जे परम्परा रहलै अछि हमरा सबके, एहिमे जे यूथ आबि रहल छथिन, जे युवा युवती सब, खास कऽ युवती सब आबि रहल छथिन, तऽ हुनका सबके कोना प्रोत्साहित कयल जाय या हुनका सबके केना ब्रेन वॉश कयल जाय जे अहाँ सब स्वरोजगार दिस जे छै सेहो आबी? ई सब चीजके लेल हमरा हिसाबसँ अहाँ अपन घरक जे माहौल छै से अहाँ ओहि ढङ्गसँ अहाँ बना सकै छी जे हँ, अहूँ ई काज करू, अहाँके लेल, अहूँके भविष्यके लेल नीक हैत। ई हमर कल्चर अछि, मिथिलाके कल्चर अछि, तऽ अहाँ ई चीज सीखू। किएक तऽ जहिना हर हर जगह अगर अहाँ कतहु भी जा रहल छियै तऽ ओसभ सभ अपन अपन कल्चर अपनेने छथिन, तहिना अगर हमहूँ अगर अपन कल्चरके पकड़िकऽ रखने रही तऽ हमरा हिसाबसँ सभसँ नीक रहतै। मतलब मैथिलानीके आगू आबऽ पड़तनि जी? जी, जरूर जरूर। बहुत सुन्दर। पूनम जी छथि, मुख्य रूपसँ जे छै से गायिका छथि आओर बड़ा एक्टिव रहै छथि। अहाँ कतेक दिन पहिले एलहुँ एहिठाम? हमरा एतऽ एनाइ, हम पूनम झा मिश्रा सब गोटेके नमस्कार करै छी। हमरा बेंगलोर एनाइ 8 साल भेल, लेकिन साउथ इंडियामे हमर जर्नी जे छै से 22 सालसँ यऽ। तऽ 3 साल पहिले हम मिथिलावासी बेंगलोरसँ जोड़लहुँ। आओर एहिसँ पहिने हम हिन्दी गीत गबैत रही तऽ मिथिलावासीसँ जहियासँ जुड़लहुँ तहियासँ हमरा बहुत प्रोत्साहन भेटल मैथिली बाजी मैथिली गाबी आओर सहीमे एहिमे बहुत ज्यादा इम्प्रूवमेन्ट भेलै हँ कि हम बहुत झुकाव मैथिली मतलब लगैए कि एहि प्रदेशमे कि अपन छथिन अपन रिश्तेदार मतलब सब केओ अपन छथिन हमरा किछु हमर केओ अछि नहि तऽ पहिले ई बहुत लगै छलै कि नहि अपन केओ नहि अछि एतऽ बस जे हमर बच्चा सब छथिन सएह हमसब बाँकी तऽ सब दोस्ती छै लेकिन जहियासँ एहि ग्रुपसँ जुड़लहुँ हँ बहुत किछु बहुत किछु केलहुँ हँ एतनी नहि हमर दूगो बेटा बेटी छथि दुनूके पढ़ा लिखाकऽ इंजीनियर बनेलियनि तऽ जमाइयो एतयसँ भेटलथि इंजीनियर मिथिलावासीके थ्रूसँ आओर पुतोहुओ भेटली बेटा पुतोहु एखन फॉरेनमे छथि सिंगापुरमे आओर बेटी जमाय एतहिए बेंगलोर I T मे छथि आओर हम अपनो जे छै से बेंगलोरसँ 8 सालसँ क्लासिकलसँ जुड़ल छी जाहिमे हमर ग्रेजुएशन भऽ गेल यऽ मास्टर ग्रेजुएशनके मास्टर अथी पोस्ट ग्रेजुएशन कऽ रहल छी तऽ बहुत किछु भेटल एतऽसँ चूँकि हमर विवाह बहुत बाल विवाह भेल रहए तऽ हमरा लगमे बहुत बेसी चैलेंज रहए कि ई की करतै आब तऽ किछो नहि कऽ पेतै जे भेलै से भऽ गेलै हम ओहि चैलेंजके एक्सेप्ट केलियै एक बेरके एहन घटना छै जे जहन हम सासुर गेलियै तऽ हम बहुत छोट रहियै 15 16 सालके रहियै तऽ जानकी पूजामे प्रोग्राम एलै तऽ हम अपना साउसके कहलियनि जे हम भी चलेंगे तऽ कहल ओ तैयार भेलखिन लऽ जाइ लए तऽ जहन स्टेज पर मे प्रोग्राम होइ छलै हँ तऽ ओ हेलो मिथिला कऽ कऽ ऑर्केस्ट्रावला छलखिन हँ तऽ ओ सब गीत गबै छलखिन हँ तऽ हम कहियनि हुनका जे इन लोगों को तो गाने नहीं आता हम स्टेज पे जाएँ हम जाऊँ स्टेज पर हम गबियै हम गाबि दियै ओ अपना झट दनी दियादनीके बजेलखिन कहलखिन ये बहिन दाइ एम्हर आबथु एकरा जल्दी पकड़त अङ्गना लऽ चलै छी नहि तऽ ई कहीँ स्टेजपर चलि जायत तऽ जुलुम भऽ जेतै तऽ बहुत किछु मतलब पहिले तऽ बहुत किछु दबेलखिन सब कि गायकी बहुत खराब छै आओर ई चीज हमर पालन पोषण जतऽसँ भेल छलै ततऽ ई चीज नहि छलै हँ ओसब बहुत प्रोत्साहित करै छलखिन हँ पप्पा एफ सी आई फर्टिलाइजर गोरखपुरमे छलखिन तऽ लेकिन जहन ओतऽ नरुआर हमर सासुर भेल झंझारपुर नरुआर तऽ ओतऽ एहि चीजके बहुत दबायल गेलै कि नहि ई चीज बहुत खराब छै कनि दिन हमरो 10सँ 15 सालके ब्रेक भऽ गेल लेकिन जहन बच्चा सबके निकाललहुँ आओर बैंगलोर एलहुँ तऽ हमर बेटी दीपिका बहुत मोटिवेट बेटा दीपक मिश्रा बहुत मोटिवेट केलथि आओर ई सब हमर लऽ जाकऽ एतऽ इंस्टीट्यूटमे एडमिशन करेलथि हम कहियै हम की कऽ पेबै ई सब कहथिन कि नहि अहाँ सब किछु कऽ पेबै आओर आइ हम बहुत किछु केलहुँ हँ दुनू बच्चाके बना लेलहुँ एहि जगह तक पहुँचलहुँ हँ अपनो लए करै छी तऽ हमरा बहुत सुन्दर। आब अहाँ सङ्गे छी तऽ हम चाहब जे किछु अहाँ गुनगुना दियै एकटा ठीक छै एकटा ठुमरी हम केने छियै सबसँ पहिले तऽ दू लाइन मिथिलानी सब लए गुनगुनायब सखी सब एली बनि ठनि कऽ नव नव नुआ पहिर कऽ सखी सब स्वागत अछि मिलन उत्सवमे सखी सब एली बनि ठनि कऽ नव नव नुआ पहिर कऽ सखी सब स्वागत अछि मिलन उत्सवमे बहुत सुन्दर एकटा ठुमरी बहुत सुन्दर जमुनिया के डायरी हम तोड़ि एलहुँ राजा जमुनिया के डायर जमुनिया के डायर जमुनिया के डायर हम तोड़ि एलहुँ राजा प्रीतिया के डोर हम बन एलहुँ राजा दुई चारि सखी मिली बगिया में गेलहुँ बगिया में गेलहुँ बगिया में गेलहुँ जमुनिया के डर हम तोड़ एलहुँ राजा प्रीतिया के डोर हम बन एलहुँ राजा बहुत सुन्दर आओर कतहु रही अपन सभ्यता संस्कृति अपन कल्चर अपन बात जी जी बहुत अहाँ अहिना दिन दुगुना राति चौगुना अपना पथपर आओर अग्रसरित होइ हमरा दिससँ सेहो शुभकामना हमरा सभक दिससँ शुभकामना अपनेके परिचय जानऽ चाहब जी हम अनुजा निशा समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी हम मधुबनी जिलासँ छी लोहा हमर नैहर भेल आओर कलुआही हमर सासुर भेल हमर हसबैंड आशुतोष झा एहिठमन सॉफ्टवेयर कम्पनीमे इंजीनियर छथि सॉफ्टवेयर इंजीनियर छथि आओर एना एम बी ए हमहूँ कयने छी विवाहसँ पहिले किछु दिन जॉबो केलहुँ लेकिन ओकर बाद बौआ अछि छोट तऽ ओहि चलते एखन वर्किंग नहि छी एखन हाउस मेकर छी आओर मतलब जहन हम एलहुँ एतऽ तऽ अपन भाषा कतबो छै तऽ हिन्दी बाजू इंग्लिश बाजू किछो बाजू जेनाकि अहाँ कहलियै तऽ एकटा मैथिली लेल अखर आबै छै तऽ जाहि टाइममे हम आयल रही तऽ हसबैंड साथे तऽ मैथिलीमे बात करी लेकिन जहन ओ ऑफिस चलि जाथिन तऽ आब फोनपर लोक नैहर या सासुर कतेक गप करतै तऽ बहुत मतलब हमरा मतलब नैहरमे भी सब कहै छथिन आओर सासुरोमे जे बहुत स्ट्रॉन्ग छियै हम लेकिन हम अकेलेमे कतेक कनै छलियै अपन मैथिली भाषा लेल आओर अपन लोक लेल जे हमही जानै छियै ई चीज तऽ जहन हम फेर एहि ग्रुपसँ जुड़लहुँ तहन हमरा बहुत तरहके सङ्गी साथी सब सब भेटलथि आओर मतलब एकटा बुझाइ छै जेना उत्सव जकाँ मतलब एकटा होइ छै अपन परिवार जकाँ कखनो रातिओमे जे बुझेतै जे नहि हम अकेले नहि छी एतऽ बहुत लोक हमरा जानऽवला छथि हमरा पहचानऽवला छथि हम अपने घरमे छी एहन फीलिंग आबि रहल अइ तऽ बहुत खुशी लागि रहल अइ एहि ग्रुपमे आबिकऽ बहुत सुन्दर अहाँके परिचय की अइ हम सुष्मिता आनन्द छी हमर नैहर मनीगाछी बलौर भेल सासुर हमर नवानी भेल आओर हमर पतिदेव एतऽ एच ए एल बेंगलोरमे कार्यरत छथि सीनियर मैनेजर छथि आओर हम दस साल पहिले विवाह कऽ कऽ डायरेक्ट बेंगलोर एलहुँ आओर जखन हम 10 साल पहिले एलहुँ तऽ तब मैथिली की हिन्दी सुननाइ मुश्किल छलै आओर एतऽके लोकके मतलब एतेक अपने अपन भाषाके प्रति एतेक अपन कल्चरके प्रति ओसब एतेक कट्टरता हँ छथिन कि हम बता नहि सकी ओ हमरा सबके सिखबाक चाही तकर बाद अपन लोग नहि अपन भाषा नहि पतिदेव चलि जाइ छलथि ऑफिस आ जखन ओ 3 3:30 बजे ऑफिस अबै छलखिन तऽ हम छोट बच्चा जकाँ हुनका देख कऽ खूब खुश होइ छलियै तऽ ओ कहै छलखिन कि एस आ खुशी एना कऽ रहल छी अहाँ कि जेना लगै छै अहाँ चिड़ियाघरमे नया कोनो चीज जीव देखलियै हम कहलियै एतऽ ने लोकसँ अगर बैसबो करै छियै तऽ बातो नहि लैंग्वेजे बिल्कुल अलग छै तकर बाद फेर धीरे धीरे हमसभ खोजऽ लगलियै अगल बगल ऑनलाइन चेक करऽ लगलियै तऽ किछु ग्रुपसँ हम जुड़ल छी ई मिथिलावासी ग्रुपसँ हम 3 सालसँ जुड़ल छी आओर हम मैथिली गीत सुनै छी हम मैथिली किछु किछु वीडियो सब देखै छी तऽ ओकर असर हम अपन बच्चोपर देख रहल छी हमर 5 सालके बेटी मैथिली गीत गबैए ई प्रोग्राममे ओ गायत बच्चा हमर ओकर यूट्यूब ओहि दुआरे खोलि देलियै तऽ ओ गीत गबै छथिन तऽ ओ कनि हमरो सबपर डिपेंड करै छै कि अगर हम अपन घरमे मैथिलीके हम अपन कल्चरके अपने घरमे नहि बढ़ेबै तऽ हम बाहर केना बढ़ेबै तऽ सबसँ पहिले शुरुआत हमरा सबके अपन घरसँ करऽ पड़त बहुत जगह हम किछु किछु लोकसँ एतऽ कोशिश केलहुँ मिललहुँ हम एकटा ग्रुप बनेलहुँ एहि बीचमे कनि दिन पहिले चित्रगुप्त पूजा भेल रहए तऽ हम पता नहि हम अपन पतिदेवके कहलियनि हमको मन है हम करें कुछ तऽ हम 21 नवम्बरके ई हिन्दीमे कहलियनि कि मैथिलीमे नहि मैथिलीएमे आओर नहि मैथिलीएमे कहलियनि आओर तऽ ओ कहलखिन से ठीक है तऽ हम कहलियै लेकिन ओ मतलब ऑफिस डेमे पड़ि रहल अछि तऽ कहलखिन कि तुम इतना कर रही हो हिन्दी मैथिली दुनू हमसब बात करै छियै तऽ ठीक है हम कहलियै अहाँके पहिले छुट्टी लेबऽ पड़त हम किछु कऽ रहल छियै तऽ अहाँ सपोर्ट करब तखने हैत पतिदेव हमर एके बेरमे रेडी भऽ गेलै हँ तकर बाद हम जे दू चारिटा रिलेटिव छलथि अगल बगल जानैवला छलथि हम अपन अपार्टमेन्टमे अपन बगलमे सुनलहुँ मैथिली बजैत पता केलहुँ गार्डसँ जाकऽ तकर बाद एक दिन हुनका ओतऽ गेलहुँ एकटा सङ्गी सङ्गे 8 बजे रातिमे तऽ पता चलल अपने दिसके छथि हुनको कहलहुँ तऽ हम चित्रगुप्त पूजो केलहुँ तऽ कहैके मतलब कि अहाँ अपन घरमे जखन तक मैथिलीके माहौल नहि अयबै अनबै अहाँ चाहबै ई काम करी ओ कार्यक्रम करी ई करी नहि हैत अहाँके ओ माहौल घरमे देबऽ पड़त तऽ घरमे आइ काल्हि मियाँ बीबी आ बच्चा परिवार तऽ अपना सबके रहै नहि यऽ तऽ व्हाट्सअप छै यूट्यूब अछि ऑनलाइन अछि हमर मम्मी गीत गाबिकऽ पठा दैए हम व्हाट्सअपपर सुनै छी हम ब्लूटूथ लगाकऽ हमर छोट बेटी वएह सुनि सुनिकऽ कोइ हम ओकरा क्लासेस नहि देने छी तऽ ओ करैए हमर बेटी गबैए आओर हम मिथिलाक्षरो सिखलहुँ 2टा एग्जाम तऽ हमर क्लियर भऽ गेल अछि तेसर कनि बच्चा सबके मोन खराब भऽ गेल तऽ हम तेसर एग्जाम कनि एखन रोकि देलियै यऽ तऽ हम मिथिलाक्षरो सीख रहल छी हमर 8 सालके बेटी अछि बड़की ओ कहलक मम्मी मैं भी सीखूँगी तऽ हम कहलियै बेटा अभी आप ये पढ़ लो जब अप्रैल में आपका छुट्टी होगा ना 2 महीनाके बेंगलोरमे छुट्टी दै छै हमरे इस 2 मंथ में मैं आपको अप्रैल मई में आपको मिथिलाक्षर करवा दूंगी तऽ एहि बेरके अभियान अछि कि बड़कियो बेटीके मिथिलाक्षर सिखा दी बहुत सुन्दर ई एकटा बहुत सुन्दर चीज भाव निकलि कऽ एलैए बैक टू बैक 2टा I T professionals छथि इंजीनियर अहाँ यूथ छी घरसँ निकलि कऽ एक तऽ अपन मातृभूमिसँ एहिठाम या फेर इएह ठाम जन्म भेनाइ कॉलेजमे गेनाइ आओर ओहिठुनका माहौल ताहिके बाद फेर अपना आपके मैथिलीमे ढालनाइ या फेर मैथिली जीनाइ कतेक मुश्किल? नमस्कार। फर्स्ट ऑफ ऑल हम अपन नाम कहबै, दीपिका मिश्रा झा। इनफैक्ट हमर ब्रॉटअप चेन्नईसँ भेल छै। 20 साल ओतऽ रहलहुँ, फिर 6 सालसँ हम बैंगलोरमे छी। इनफैक्ट हमर शादियो बैंगलोरमे भेल, thanks two एक ग्रुपके। हमर मम्मी खोजै छलखिन एंड एंड की कही, हम काफी पैम्पर छी एंड हुनका लगै नहि, हमर बेटी हमरे पास रहतै तऽ बेटर रहतै बैंगलोरेमे। तऽ एक दिन खोजै छलखिन आओर हमर हसबैंड हुनकर नम्बर भेटल एंड कोइंसिडेंटली ओ जे ग्रुपसँ जुड़ल छलखिन मिथिलावासी, हमर हसबैंड ओहि टाइममे एक्जैक्टली मैसेज ओ सेंड केलखिन। तऽ फिर ओ काफी कन्फर्म भऽ कऽ ओ एक ग्रुपसँ जुड़ल छथिन तऽ ऑब्वियसली अच्छा रिश्ता छै। तऽ एतऽ वाइट फील्डमे हमर बियाह भेल 2 साल पहिले एंड हम काफी जुड़ल छी। हम स्टार्टिंगसँ हम रहै कि नहि, हम अपन कास्टमे ही शादी करबै, हम दोसर कास्टमे। हम काफी कट्टर इंसान छी। इवन तो हमर मैथिली नहि नीक छै, बट स्टिल हम काफी कट्टर इंसान छी आओर काफी कल्चरसँ जुड़ल छी आओर एक एकटा चीज हम ऑब्जर्व करै छी आओर काफी काफी नीक लगै छै, because जब हम दोसर दूसरे लोग को when ever you know जब हम दूसरे लोग इंटरेक्ट करै छियै एंड वो सब अपन लैंग्वेजके काफी इम्पोर्टेंस दै छै। हमहूँ हम इनफैक्ट हमरो सबके अपन कल्चरके आगू बढ़बाक छै। अहाँके विवाह एहि ग्रुपसँ नहि भेल हैत, से हमरा पता है। ग्रुपके जे फर्स्ट मीटिंग रहै, हमरा बहुत गौरव गौरव यऽ जे ओहि दिन हमर हसबैंड भी रहथि। जे फर्स्ट मीटिंग भेल रहै ग्रुपके, एक जे थॉट्स एलै रहै जे ग्रुपके स्टार्ट कयल जायत, ओहि मीटिंगमे हमर हसबैंड भी रहथि। आओर हम एखन दू शब्द अहाँ लऽ कऽ, छोट मुँह पैघ बात हैत, अहाँके जे कॉन्ट्रीब्यूशन यऽ हमर मिथिला कल्चर लए, एकर जे किछु किछु जे छोट चीज छै, सीक्रेट हिडन ट्रेजरी छै हमर मिथिलामे, अहल्या स्थान बहुत मिथिलावलाके नहि पता हेतै। अहाँ रिसेंटली ओतऽ विजिट केलहुँ यऽ, ओ चीज हम देखलियै, हमरा पूरा रामायणके ओ याद आबि गेल। प्रसरत पद बावन शोक निशावन जे भेलनि रहए, ओकरा हम शेयर केलहुँ, हम एतेक इंस्पायर्ड भेलहुँ। लक्ष्मीनाथ गोसाइ बनगाँवमे अहाँ ओतऽ रिसेंटली विजिट केले रही, तऽ हम बहुत टच छी, कियाकि जखन घर जाइ छी तऽ तारा स्थान जाइ छी। हमर गाँव ओतयसँ कनि आगू यऽ, लक्ष्मीनाथ गोसाइ छी। ओसभ देखि कऽ हम अहाँसँ, अहाँके जे कॉन्ट्रीब्यूशन यऽ ने, ओ एहि लए अगर हम शुरू करी तऽ ई सेशन वएहमे खतम भऽ जायत। आरो I am well known कि ओहि लए अहाँके कतेक स्ट्रगल करय पड़ैत, कियाकि बेंगलोर तऽ छोड़ू, अपनो सबके तरफ, अपनो मैथिल सबमे लोकसब एहि चीजके बेसी रिकोगनाइजेशन नहि दै छथिन। कतेक लोक मिथिला मैगजीन पढ़ै छथिन, से हम सबकिछु जानै छी। इवन हम एफर्ट केलहुँ रहै तऽ हमरा पता यऽ हर चीज। तखन still you are continuing with the same thing, तऽ बहुत अहाँके जे कॉन्ट्रीब्यूशन अइ ने, ओकर कोनो अथी नहि। छोट मुँह पैघ बात हैत, लेकिन हम मेंशन करै लए चाहब। एहिमे अहूँ सबके ओतबे कॉन्ट्रीब्यूशन अइ, ओतबे योगदान अइ, कारण हम चीज कऽ कऽ अबै छी, अहाँ सब प्रोत्साहन नहि देबै तऽ फेर ओ व्यर्थ भऽ जेतै। ताहि दुआरे ओकर असली जे छै से हकदार ओकर धन्यवादके अहाँ सब छी, जे अहाँ सब ताहिके बाद हम। कतेक मुश्किल होइ छै जे प्रोफेशनल भऽ कऽ बच्चामे जे छै से दुनू चीज देनाइ, प्रोफेशनलिज्म सेहो देनाइ आओर मैथिलत्व जे छै सेहो बनाकऽ रखनाइ, कारण अहाँ बहुत अपना मातृभाषाके जीबै छी। सहरसा एकटा एहन जगह छै जे आसे पासमे ततेक रास चीज छै, चाहे उग्रतारा स्थान होइ, मण्डन धाम होइ, बाबाके कुट्टी होइन, कारू खिरहरि भऽ गेलै, तऽ बहुत रास चीज ओतबे दूरमे 5-7 किलोमीटरके रेडियसमे छै। तऽ ओहिमे कतेक चैलेंजिंग जॉब छै ई? देखियौ, जेनाकि चैलेंजिंग जॉब तऽ एखन हम ओहि स्टेजपर नहि एलहुँ यऽ, किड हमरा नहि भेल यऽ एखन, लेकिन हम देख हमरा लागै टेंशन जरूर रहए जे हमर जे नेक्स्ट जेनरेशन आयत, ओ मैथिली कोना सिखथिन, कियाकि ओ बेंगलोरमे रहथिन, इंग्लिश हुनका सिखैए पड़तनि, हिन्दी सिखै पड़तनि, कन्नड़ सिखै पड़तनि, तऽ मैथिलियो कोना? लेकिन अपन फ्रेंड सर्किलमे देखै छियनि, छोट छोट बच्चा सब छथिन, जे हमर दीदी सब छथिन आसपासमे, ओ सब अपन बच्चा सब मैथिलीमे बाजै छथिन। I am shocked कि ओ बुझै छथिन मैथिली। तऽ हमरा लागै छै अगर पेरेंट्स चाहै, घरमे ओहि तरहके कल्चर राखै, तऽ मैथिली कोनो बेसी टफ नहि छै अपन बच्चामे ओहि चीजके इन्वॉल्व एडॉप्ट करबेनाइ। आरो आइ काल्हि सोशल मीडिया पर बहुत तरहक मैथिली सिंगिंग, मैथिली बहुत तरहक मैथिली सिंगर सब छथिन। मैथिलीमे कएटा ऐप यऽ। एकटा हम रिसेंटली एकटा ऐप देखलहुँ, ओ मैथिलीमे मैथिलीमे जतेक लोकोक्ति होइए, ओहिपर ओहि ऐपपर रहए। तऽ ओसब चीज बच्चा सब तऽ सोशल मीडियासँ बेसी कनेक्टेड छै, तऽ ओहि सबके थ्रू अगर अहाँ पर्सनली एफर्ट करी तऽ ओहि चीजके इन्वॉल्व कए सकै छी अपना बच्चामे। जेना रिसेंटली आब तिला संक्रान्ति आबैवला यऽ, तिलकुट एतऽ नहि मिलैए रिसेंटली, तऽ सर्च कऽ कऽ हम एमेजनसँ ऑर्डर केने छी। तऽ कनि कनि एफर्ट अहाँके जरूर लिअ पड़त, लेकिन अहाँ अपन कल्चरके राखि सकै छी। कियाकि अहाँ देखियौ दोसर कल्चर सबवलाके, बंगालीजके देखियौ, ओसब कतेक कट्टर छथिन अपन कल्चरके लऽ कऽ। मतलब बैंगलोरमे नहियो नहियो तऽ मतलब 2 किलोमीटर अहाँके चारि पाँचटा पंडाल मिल जायत पूरा बंगालीवला। तऽ अगर हर केओ कए सकै छथिन, हमसब किया नहि कए सकै छी? जरूर कनि एफर्ट लेबाक छै, लेकिन अहाँ कए सकै छी, परसिस्ट कऽ सकै छी अपन कल्चरके। एतेक टफ नहि छै। बिल्कुल बिल्कुल, बहुत जरूरी छै जे अहाँके सबसँ पहिले एहि चीजके बोध हेबाक अइ जे अहाँके जे भाषा अइ, पैरेलली एक तऽ अगर संवैधानिक जे भाषा छै, ओहिमे अहाँके अधिकार भेटना 17 साल भऽ गेल। दोसर, अहाँके एहि बातके लऽ कऽ गर्व हेबाक चाही जे जहियासँ राम सीता, तहियासँ मैथिली। ई तऽ सीधे सीधे अहाँके जे छै से भेट गेल। शोध जखन करबै तऽ तखन जँ भारतके तीनटा सबसँ पुरातन भाषा छै, ताहिमे सँ एकटा अहाँ। एहिसँ आओर अगर एकरा ग्लोबल प्रोस्पेक्टमे देखबै तऽ विश्वक जे सबसँ दूटा सुमधुर भाषा, ताहिमे एक नम्बरपर फ्रेंच या एक नम्बरपर मैथिली, ई एखन तक केओ गोटा शोध नहि कऽ पबै छथि। तऽ जकर संस्कृति, जकर भाषा एतेक समृद्ध होइ आओर ओ समाज जँ एहि बातसँ चिन्तित रहै या एहि बातसँ ओकरा घृणास्पद या फेर एहि बातसँ ओकरा एहन तरहक चीज निकलि कऽ आबै जे नहि, हम मैथिली बाजब तऽ हे दृष्टिवला, तऽ हमरा लगैए जे कनेक एहिपर आत्मचिन्तन करबाक जे छै से समाजके जरूरत छै। अपनेके परिचय हम जानऽ चाहब। रेखा ठाकुर। कतऽ घर, कतऽ भेलै अपने? गाँव अइ, हँ, बिहारसँ चकौतीसँ छी। 20-25 साल तऽ हम दिल्लीमे रहलहुँ, एखन 2-3 सालसँ छी बेंगलोरमे। 20-25 साल जे दिल्ली रहलहुँ तऽ तहिया तऽ दिल्लियो बेंगलोरो छलैए। नहि, हमर एजुकेशन सब दिल्लीएमे भेल अइ। तऽ गाँवमे नहि व्यवस्थाके कारणे हमरा फादरके ट्रांसफर छोट छोट जगहमे होइ छलनि, तऽ दिल्लीमे पढ़ाइ लिखाइ भेल। आ नीक लगैए मैथिली कल्चरसँ जुड़नाइ, अपन परिवार लेल काज केनाइ। अपन एज अ औरतके गाँवमे आगू नहि बढ़ऽ देल जाइ छै। नारीके कोनो, जेना हमर बियाह भऽ गेल तऽ आब हम किछु नहि, ओहि घरमे हम खाली पाहुन छी। हम ओ चीजके हटाबऽ चाहै छी। हमर पेरेन्ट्सके गेलाके बाद, निधन भेलाके बाद, हमरा दूटा भाय बहन छथि जेकि मानसिक रूपसँ प्रॉब्लममे छथि। आ हमरा बहुत खुशी अइ कि हम हुनका सबके पूरा हेल्प, हुनकर मेडिसिनसँ लऽ कऽ खाना पीना, इवन दो मैं हम एतऽ अपना लेल नहि इन्तजाम कऽ सकै छी नौकरके, लेकिन हम कोशिश कऽ कऽ, वर्क कऽ कऽ, हुनका लेल एकटा काजवला राखि कऽ हुनका कोशिश कऽ रहल छी। आओर हम चाहि रहल छी कि एनाहिते जेना एहिठाम हमसब हेल्प ग्रुप अपना आपके ककरो नौकरी लेल सबके सब हेल्प करै छै, लेकिन गाँवमे बहुत मुश्किल छै। ओहि चीजके लेल किछु एहन काज करी कि ओहिठमन जे हमर भाय बहिन रोडपर जाय लागल, हम देखै छियै कि बहुत लोकके बहुत दिक्कत छै, तऽ की की एहन किछु कऽ सकी अपना मिथिला लेल, अपना गाँव लेल, कि हुनको सबके ई सोच आबनि कि हँ, इहो सब इंसान छै। एकरो सबके लेल एक हेल्प ग्रुप होबऽके चाही कि एक जेना एहिठाम देखै छियै कि सब कोइ लोगो हाथमे हाथ बढ़ाकऽ बनबै छै, लेकिन ओहिठमन बहुत कष्ट छै एखन। तऽ मिथिला मैथिली सब चीज ठीक छै, लेकिन एकटा इंसानियतवला चीज ओहिठमन नहि होइ छै। बिल्कुल, चूँकि ई बहुत सुन्दर चीज कहलनि जे शहरमे आबि कऽ हमरा सब मिथिला तऽ बसा रहल छी, मुदा गाँवमे मिथिला उजड़ल जा रहल छै, वीरान भेल जा रहल छै। लोकके ओ के छै, ओकरा स्वयंमे अपन पहचान जे छै से ओ तकबामे कतहु ने कतहु ओझरा जेना गेल छै। अहाँके परिचय हम जानऽ चाहब। हमर नाम संगीता आनन्द अछि आओर हमर नैहर यऽ मधुबनी जिलामे रुद्रपुर गाम आ सासुर यऽ सीतामढ़ीमे सामरि गाम छै। हम जे एन यू सँ पी एच डी कयने छी, एतय पोस्ट डॉक कऽ रहल छी आइ आइ सी बैंगलोरसँ। आओर मैथिल लए एकटा चैनलो छै हमर सबके, प्यारे मैथिल कऽ कऽ। ओहिमे मिथिलाके कल्चर आओर सबके जे प्रिजर्व करैके स्टेप छै, से सब लऽ रहल छी हमसब ओकर थ्रू। तऽ जे एन यू तऽ अनेरे जे छै से बड़ा हल्ला रहै छै जे एन यू मे। मतलब मैथिलानी कहेबामे बेसी गर्व महसूस करै छी या जे एन यू वाली मैथिलानी कहेबामे बेसी? नहि, ठीक छै दुनू। जे एन यू ने आइ काल्हि ओहि चीजसँ बदनाम भऽ गेलै, अदरवाइज तऽ ओकर नाम तऽ छैहे। हँ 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 नहि तऽ अहाँके केना लगैए जे मिथिला मैथिलीके केना रिवाइव कऽ सकै छी? तऽ ओहि लए हमसभ जे चैनल छै प्यारे मैथिल, ओकर एक तऽ ई ग्रुप छै। ई ग्रुपो बहुत हमरा सबके एगो मंच प्रदान केलक हँ, आपसमे सहयोग करै छी। जेनाकि मानि लिअ सत्यनारायणे भगवानके पूजा करबैके छै, तऽ पहिले लोक छै कि पण्डित कतऽसँ एथिन, ब्राह्मण भोजन केना करायब। आब छै ग्रुपमे मैसेज कऽ दियौ, ककरो मधुश्रावणी छै, मैसेज कऽ दियौ, तुरन्त अहाँके सभटा जते रिक्वायर्ड चीज यऽ भेट जाइए। तऽ से छै, पाबनि तिहार सब भऽ रहल छै। आ बाँकी चैनलके थ्रू हमसब ई जे पाबनि तिहार हमसब बिसरल जाइ छलियै, जितिया छै, चौड़चन छै, तऽ ओहि सबपर हमसब गीत लिखलियै कि गीतके माध्यमसँ लोक बुझथिन जे की छै अपन कल्चर, अपन खान पान। आओर साथमे जेकि एगो आओरो चैनलके उद्देश्य छै कि एगो पूर्वाग्रहसँ ग्रसित भऽ गेल छै किछु, जेनाकि साउस पुतोहुके रिश्ता छै तऽ ओ खराबे हेतै, ओहिमे कॉन्फ्लिक्टे रहतै। तऽ ओहिपर हमसब एगो लिखलियै जितियेपर गीत कि बौआ, मतलब ओहिमे साउस पुतोहुके कॉपरेशन छै कि कॉपरेट कऽ कऽ केना कऽ सकै छथिन। तऽ सोशलो इश्यूजपर हम लिखैत रहै छी गीतसभ। हँ, बहुत बहुत जरूरी छै जे अगर दादी मैया अगर नहि भेट रहल छै बच्चाके, तऽ ओकरा लेल किछु ने किछु जे छै से करऽ पड़तै वैकल्पिक। कारण परिवारके एकीकृत भेनाइ ई कतहु ने कतहु बहुत बड़का अगिला जेनरेशनके लेल जे छै से नुकसानके एकटा कारण भऽ रहल छै। मुदा ओहि बच्चाके हमसभ ओकर जे खिस्सा छै, ओकर जे कहानी छै, चाहे ओ बच्चाके अहाँ बीरबल पढ़ा दियौ, बच्चाके तेनाली रामन पढ़ा दियौ, मुदा ओहि बच्चाके जरूरत छै गोनू झा सेहो पढ़ेबाक। तऽ एहन तरहक जे चीज छै, ठीक छै, अगर वर्चुअल नहि भऽ, अगर फिजिकल नहि भऽ रहल छै, फिजिकल अगर दादी नानीके प्रेजेंस नहि छै, तऽ ओहि दादी नानीके हमरा सब अप्लीकेशनपर अनबै। अप्लीकेशनपर आनि कऽ कमसँ कम ओहि बच्चाके जे छै से हमसब जोड़िकऽ अपना कल्चरसँ जे राखी। तऽ एखन अहाँके लगैए जे मैथिली पढ़िकऽ बच्चा की करतै, लेकिन जखन अहाँके जवानी ढलत, अहाँ बुढ़ापामे जेबै आओर तखन जँ ओ बच्चा अहाँके ओहि तरहे ट्रीट नहि करत, तखन अहाँके ई चीज महसूस हैत जे हम अपना जवानीमे जँ एहि बच्चाके बुढ़ापामे जे हमरा भेटय से जँ सिखा देने रहितियै, तऽ आइ बुढ़ापामे जे छै से ई एहन तरहक चीज हमरा सबके नहि झेलऽ पड़ैत। एहिठुनका जे पैनल छल, एहि पैनलके दुःख दर्द, हिनका सभक मोटिवेशनल थॉट्स एतेक बढ़िआँ भेटल जकरा कहि नहि सकै छी। आशा नहि, पूर्ण विश्वास अइ जे बहुत नीक लागल हैत। आओर सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद मिथिलावासी एट बेंगलुरुके जे एहन तरहक आयोजन केला है। हमरा सबके हर कतहु ने कतहु हमसब जाइ छी शहर दर शहर, ओकरा पाछाँ मकसद ई रहै छै जे ओहिठुनका कोनो प्राइम एकटा संस्थाके ली, ओहि संस्थाके थ्रू जे छै से हमरा सब ओहिठाम पैसी, ओहिठामसँ लोकके एकत्रित कऽ कऽ, ताकि जे छै से लोकमे चेतना जागै आओर ओहि जगहसँ ई आभासी दुनिआँके माध्यमसँ एंटरटेनके एंटरटेनमेंटके जरिए या इन्टरनेटके जरिए, दुनू जरिए ई चीज पूरा दुनिया तक जे छै से प्रचारित प्रसारित होइत रहै। आओर आशा नहि, पूर्ण विश्वास है, ई आवाज जँ निकलतै तऽ ई आवाज जे छै से सार्थक नोटपर पहुँचबे टा करतै। आजुक अङ्कमे एतबे। फेर अगिला कोनो शहरमे एहने समृद्ध, एहने परिपक्व आओर एहने जे छै से समृद्ध मैथिलानी सभक सङ्ग उपस्थित हैब। ता धरिके लेल सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेंगलुरु, कर्नाटका।